स्वागत है अहाँ सबके हमर सबके मच अवेटेड ब्लॉग में। बारिश भऽ रहल यऽ। बारिश, हाँ, बारिश के तऽ नजारा छेबे छै, महापर्व छै, इमोशन छै। बारिश हो चाहे तूफान हो, नहि कुछ रुके के चाही, बुझि गेलियै? आस्था के महापर्व छठि के अहाँ सबके हार्दिक शुभकामना। जय छठी मैया। देख रहल छियै पूरा टोला मोहल्ला गाँव जवार से आदमी सब पहुँचल छै ई महापर्व में। तऽ एहि बेर पटाखा बहुत कम चलि रहल छै दिवाकर जी। आब ने फुटतै यौ, अभी आदमी सब आयल हन कहाँ? नहि आइयो अहाँ जे छै से मलेशिया में कोन जगह पर रहै छी? अहाँ छियै मलेशिया? कुआलालमपुर। ओ के खरीदा देलक अहाँके? अहाँके ई के खरीदा देलक? पप्पा। ओ पप्पा अहाँके मानै छथि यौ। 5:34 टाइम छै। 5:34। दोसर टोल के बच्चा जे छै से आगि में बुझलियै, अपना टोल के बच्चा बारूद में बात जा। यौ यामा जी उठे लगल। यामा जी उठाइयौ ना। हेलो। गीला चकत जाय। सही कहै छियै राजी। हाँ। बाकी तऽ हमर लचक रहल है। लचक रहल है। नवयुवक बच्चा सब जे छै हमर सबके गाँव के, देखियौ कते जे है से आस्था के प्रति कते होइ छै, आस्था के पर्व में जे छै ई सब कते लीन भेल छै से देखियौ। आइयो अहाँ नहि गेलियै? नहि नहि, अभी एलियै हन ना। भोरका अर्घ के की तैयारी छै? भोरका अर्घ के तऽ बहुत बढ़िया तैयारी हमसब केने छियै, लेकिन ओ सीक्रेट है, अहाँके ओहि दिन काल्हि रिवील होत। आ ये बता देबै तऽ फेर केना मजा? हाँ हाँ यो बड भारी है यो। हैं? बड भारी। बड भारी है ना यो। कते देखे दिखा दियौ, घौर दिखाइयो। पसीने पसीने भऽ जनता गेल है, के देखियौ। घौर दिखाइयो तऽ। है, देखियौ। माय गे my, ये स्वै स्वै बड भारी स्वै अहाँके बड भारी है। यौ आकाश जी थाकि गेलियै? जा। देखियौ हम नंगे पैर छियै कि नहि देखियौ। नंगे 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 पैर हम देखियौ। अरे हाथ पकड़ ले, फोटो ले। हाथ पकड़ हाथ ले। पकड़ा पे गिर गया।